गे दाय गे दाय, बिस्तरो सब ने झाड़ने उड़ने छी, भनसा भात तऽ केलियै हन आ बिस्तर सब ओने तऽ झाड़ी के छै। की कहू, काम काज में लागि जाइ छी एहन सब ओनहर। एकटा काम रहे तब ने सब काम पर ध्यान रहै है, तऽ सब काम ने करऽ पड़े है। बुझो कते गर्दा है के अयतनि तऽ ओहो ला बैसतथिन, ओहो ला बैसथिन कि बिस्तर और झाड़ि के नहि रखै छी। बुझऽ तऽ अरे बहिनी, एतऽ तक गलती चलि पर एलै। गलती हम कर दै छी तब ई तऽ नहि बात वही सुनि लै बुझि छियै। बुझि नहि जाइ, बाप रे बाप। आब कहाँ गेलियै? अहाँ एतऽ छियै, आउ ने। ये कहाँ चल गेलियै? कहाँ कतौ या छी। बुझियौ बड़ अरे सवेरे। पूरा तैयारी में छियै ना, हैं? मतलब? देखियौ देखियौ, यहाँ के पता नहीं है। की? रे आय अपना दोनों आदमी के शादी के सालगिरह है। के माय के माय, शादी के सालगिरह? ते दुआरे ने जे हम गेल रहिए मार्केट। धुर जा, अहाँ एक नंबर के छी। आइ शादी के सालगिरह में काम काज के चक्कर में भूलो गेले, यादो न छले ग। अहाँ याद कहाँ दिया देली ग? रे यहाँ भले भूल जाइ छै, लेकिन हम तऽ याद रखने रहै छी ने, हैं? अगर कहती शादी के सालगिरह तऽ नीक नीक कुछ खाना बनेती ना बढ़िया जी का। तऽ जा खाना पीना नहि बनेलियै? बनेलियै या, लेकिन कुछ अलग बनेती है ना, बुझतिया ई दिन छै तऽ। से तऽ आँय? बात सहिए कहै छै का, हैं? चलवा। पता अहाँके होय के चाही तब नीक निकुत बनेतियै। तो वएह अहाँ के ने कहती, अहाँ कहती तब ने हम बनेतियै। कि बिना हमरा तऽ थाह नहि छलै, बिसरि गेल छलियै। वैसे अहाँके थाह छल तऽ हमरा ला कथी लऽ कऽ एलियै? कथी लऽ कऽ एलियै रे? यहाँ खातिर तऽ एहन गिफ्ट लऽ कऽ एलियै हन कि देख कऽ यहाँ के मन खुश भऽ जायत। अच्छा। हाँ। कोन एहन गिफ्ट है? तोरी बहिनी, बुझक चच्चो चलि एलै। ई नहि होइ छै, बुझि जेतै तऽ मालबो कलत। लेकिन देखै छै कोन गिफ्ट लऽ के।